काका ना ना तो जे देबी से भारी तो हम ही का माटू तोरा हस्ती तो हम सारी ही नहीं एस तरी हां उठा बाबू डांर तोड़ न जाय छै और उठाओ कोना उठबै छ चल न तेरी मना ओला के दिल सामा हे गो बाप गो बाप नहीं ले जा तो त घर के दया। नीक नीक कॉमेडी वीडियो देखबाक लेल अहाँ के अपन चैनल मैथिली ढोलहा के ललका बटन दबा के सब्सक्राइब करू और हाँ घंटी के निशान दबे में नहीं बिसरब। मिस्त्री के लावेला मोगियो मेहर के काम छियै ओकरा नहीं है जाय लावेला दिमाग खराब करके राखि देने छै। दीदी जी काठी लावले आधा किलो वही ना छै क्या ठोकते हम क्या कितना ठोकते ए चल आली पता लगा कोना से कोना छी हैया त घर में छियै ओंघराल छी गामे पसीने लहा लोट रही हम की करे छलियै ए बाग खूब भंगठी करे छलियै ना सुतल रही भए गेल भंगठी करल घर में सुतल रहियै हम देखै छी ना पेरवा के खूब बनबै छलियै से बाप रे बाप एते रौद लगले आ तुरंते चलि एली हां त कथी करियै बाद में मरियास करे अना कते ढेरी केल के चोराइयो ललके उठाइयो के लाग चल अना कते भीड़ पड़ले खूब गाड़े ले एक गोल टोल पर से नहीं भेटै छै कोई असगरे उठा उठा के घंटा घंटा का खूटा गाड़ लिए कपाल पर ले लिए पेरवा खूब डगमग डगमग करे छलियै तब चढ़ेलियै जाना तना अगला में नहीं भेल त मिस्त्री के लाग के नहीं करल पड़े छै सब चीज में मिस्त्री के लिए अपने क्या लेबै अब ओतना सोना नहीं हेतो हमरा टीन कराय छी त करके राख देने कते टीन पर काट कूट के राख देने नहीं लुर कथि काट लिया त टीन के। अरे हम तो कहलिए कनिए कनिए टुकड़ा देबै बीच में नाश कर के राख दे अंगना में ओकरा पाट बना देबै डायरेक्ट भए गेल छै खूब नहीं देखै छै अतऽ सोदा रात डायरेक्ट में से लेके पाट में गरम छै दिमाग जगह तो सुइत रहल के चार चीत ना पेरवा बच्चा 3 महीना से कह कह हारि गेलियै कोलता चार लगा के महीना देलियै निक लगे पेरवा के बनाते पेरवा खूब एकोटा पेरवा बच्चा खा देली सटा बेच बेच के पैसा मुठिया में छिला ने पैसा मिस्त्री के लाबबै आ तू नहीं खेली उ त बाप गेल छलो त एकटा दाना रही तू जहिया से बुढ़वा गेल तहिया से एकर पेरवा हम सटा बेचबे केलिए ना तू घर में नहीं खेली कहियो चल न गेल रहियै दसना कखनो खेबी त तू कभी खाना छिया रात छत्ती भए गेल छौ दसना बुढ़वा लग गेल रहियै खूब ठोकबै लए कहलियै गो जे हमरा कर सकलियो से केलियो आब रहि गेल छौ चल ठोकि दिया कहलकै रो आब हम जाय वाला छियै मिस्त्री के जब हम 5 टका देला अहाँ नहीं कर सकै छियै नहीं हेतै तीन उठो पकड़ा दै कर। छी ना अहाँके हे भगवान हम तऽ 3 दाइ 4 दाइ चढ़ि के सीढ़ी लगले छै नहीं देखलियै नहीं सफरबे ने करै छै ओतऽ त जाउन त मिस्त्री के बोला के त हमरा की कहै छै हम संगे संगे जेबै जत जत मग जेतै तत तत मार दा जेतै मिस्त्री के टांग हाथ नहीं छै या बूढ़ भेलै जमाना के मिस्त्री छियै लोथ नांगर छै ओकरा उठा के लाबऽ पड़तै टांग के त जो ने तू हम केना मौगी में हम असगरे सकबै जुआल छै पूछो कुछो जे तऽ बुढ़वा हड्डी छै माम निसगर छै तोरे जका कलेजा छै अखन बूढ़ो भए गेल ओकर कलेजा छै जते उ दूध पीना हेतै ओते हम पानिओ न पीना छै तऽ ओकरा हड्डी में हमरा हड्डी में फरक छै कि नहीं छै बुझै छै काहे ने कुछ हमरा जेबै जो लके चल हम न नहीं चल न जाइ छी बात बुझबे न साटा भनवस लए के चलि जा जेतौ के त मौगी नहीं जेतै ता तू कामे न कर सकबी चल तोरे दुआर तऽ रुकल रहियै खेलियै हमरा दुआरे रुकल छी एते तऽ दुनू गोरा जेबै ओकरा हाथे पाथे टांगि के लाबै बुढ़वा के आब तऽ समझो टोल पर आबै ले बुढ़वा के या ने बगले में घर छै ओकर रौद नहीं लगे अखने हम असगरे पत्ता खरीद के लिए तऽ ओकरा ठोकि लेबै हमहूँ स्नान करबै भूख जो लागल ना हम नहाय छी खाना से नहि हेतै असगर नहि हेतै ओकरा लाभले नहि हेतै लाभ नहीं लेते ले चल आ सात आठ भई घरू आ चल जेबै कोनो बाधा त धरबा त नहीं हेतै कहलियै हेरो एबै तऽ सबेरमे या आब तऽ जा नहि सकै छियै कोनो काम करै लए आ दमो फूलऽ लगैए ने रौद देखै छियै आइ सबेरसँ आयल रहितै तऽ हम ठोकि देने रहितियै आब घर उजरल छै कि फेरबा खोप कहै छलै कएटा काम छै एकटा चलबो के पकड़ि लेतियै सबेरसँ नहि कहतौ कोइ आ रौद उगतै तब धरबर देतै की करबै जा सकबै सएह कि लोक नहि छोड़ै छै आ मोड़े पर कमर कसि देलियै हँ जकर काम एक दाब हम दुनियामे क्या देने छियै ने कम से कम कहै छै हेगो अपनासँ घरोके छुबि देबही ने ठीके रहत कामे हमर तहिना छै लोक जकाँ एखुनका मिस्त्री जकाँ हमरा आरके नहि करलियै या ने छबे सब दिना ईमानदारिएसँ कामे या ने अंगने में छै बैठल बैठल मन होइए कछ कहलियो काका आब यहाँ ओने माथा तऽ की भए गेलो हेरो कहली तऽ बहुलका सामर्थ्य नहि ने छै जा नहि ने सकै छियै ले ने जा पड़तौ असगर हमरा सामर्थ्य ही तू एलियै दुनू गोरा त ककरो टार ले लेती बड़ा दे जोत के हम चल जइए न न जदी त नहीं मर जबी त गान बला के जबी एकटा लुइर सिखा देबी हमरो आर के बेकमा बैठल रहै छै। आइ काल्हि के युग में कोई सिखै ला तैयार नहीं छै बाबू ई काम हमरा सिखा दे तोरा बड़ सुनै छौ लुइर भेल छौ सिखा देबै ये कल कते भाषण के बुढ़वा ले से सीख के आबै छै। आ सामान सब कहाँ छौ? ले से एक दोपहर से बैठल जिए भोरे से लिया न पकड़ू न चल ओहिना खा लिया पैरवा छै बड़ जल्दी। अब नहीं जाए त कहना छै खाना बनाना छै नहीं ओतै कहिया पैरवा काटबै एही खातिर त हम नहीं खेलिए तब की पकड़ू ना एकरा पकड़ू ना। ए हम केना पकड़बै यो? भरि पाँच के कोरियाट के पकड़ू न ले जा पड़तै अहाँ। केना हम पकड़बै? थम ना घर से बाहर आन दे या लाठी पकड़ कहै छै त तू बुझै नहीं जियाब रहलै जाय वाला गोई जना कखनी गुरे गुरे चल त नहीं जबो हम कहै छी ए या न तू अरे बूढ़ा भए गेलियै त की बनै छौ? सीढ़ी में चढ़ा सकता है चढ़ा देबै त चढ़ जी। आब तोरा सप रहतौ अखनियो जेबै त घड़ी घंटा के काम छै हमरा। ए काम क्या आयल छै ई सब पूरा एक्सपीरियंस ले जेबा कि छोड़ देबै? चल चल न ए लोलवा त हेबे न करतै ले न जल पड़ता है चल नहीं से कह दिया एकरो कोनो दू तीन टा लुरि सिखा देतै हेबे न करतै बुढ़वा मरि के चल जेतै। ए टांग पर टांग मोसरै छै ही न टांग तू हे तेरी में देखी त खुर दे छोड़ न एस त एखन ई चिपै छै त बाप रे केना कते दूर ले जेबै रहू ना टांग। हां त पकड़ ई दशा भेलो केना गो कत गेल रहै छै? गाछ पर से खसली ए तेरी के ओते खेल तू नहीं न बुझबी गेलियै न ओता अगर हां बड़का ताज महल देखना जी। हां त देखना चिंता आ तक दिल्ली का कुतुब मीनार देखना ओता तू की कर गेल रही? ओइ सब बस के काम केना छै सबसे ऊपर का ताला में ओ गुम्बज ऊपर से के बनेने छै के बनेने छै बात त है दसना मिस्त्री हाय फाय मिस्त्री भए गेल छी तू ओतै कहै जियो हां त त छोड़ देलियै खैस पड़लियै नीचा में तै दिन से चल चल रौदे रौदे भए जाइ छै। अगर आका ऊपर में देखने छी तू केहन बढ़िया से गुम्बज बनेने छियै। है हम कहलियै बाहर आहार के मिस्त्री सब आयल हेतै हम केहन गेलियै तोरे ई हमरे नाम हथियार अखन तक चलै छै वएह छियै वएह छियै ई हम बिसरब पकड़ न त पकड़ न त छी केना के लए जेबै? और कनी घुसा के हमरा ठकबै घर और कनी घुसका दे हे देखी त कते छापै छै जतनी हेतौ ततनी न पकड़। हां उठा उठा ए तेरी के त नीक से पकड़ न खेला रे करै छ केना के पकड़बै? ई पकड़ता त सब फेर हम ही पकड़ त फेर तू हमरा की पकड़ केना गौल लगा के राखि कका ना ना त जे देबी से भारी त हम ही हेबो का माडू तोरा हस्ती त हम चाही नहीं एस तरी। हां उठा बाबू डाँड़ तोड़ न जाइ छै और उठाओ। हां केना उठबै छ? चल न तेरी मन ओला के दिल सामा हे गो बाप गो बाप नहीं ले जा त घर के दया गो बाप जना तोड़ देलक गो अते भी दूर हम अच्छे ले जा संग त घर के पहुंचा दे हमरा बोलो सान कठना सुखबै छै बूढ़ो में एते भारी छी हमे जे मान कते भारी हेतै बुढ़बा पकड़ू बाप रे तब कहै छै कि पकड़ू दान मार गैच मार रा रा कनी गैच मारा दे। हां भेलै रह ना सोझ बज्जर खसो नहीं ले बाप रे ई त बुझ पड़ छै जेसीबियो से बेसी भारी छी तू जेसीबियो लागल पकड़ उठा कनी जोर लगे दाड़ सोझ करी न जना के ई लै छी कथी ल तू देखी त साह लगे छै चलू न चल न देखी त कते हिल नहीं धक्का छोड़ आई तक बिरेन पकड़ दे राइट ना दे बिरेन राइट ना रह। हां एगो बा पानि लगो खनी पानि दिया त छल हम कता ठंडा में वना कता जाइ छी हम रहबै रौदे में। हे रह न तू कोनो काम करै छी अखनी बैठल न रह। ए त बैठबै छाहर में गिर रौदे छाहर में बैठ टांग रहा छाहर में बैठ हम फंसे गेलु न हमरा घर जा न कतो न घर का न घाट का बीच में इनका आब ये है न लोभ हमरा नहीं चाही पैसा कमबै के। ए भेलो बसिए मोचे भोर से ओइ हम खम्बे नहीं खेलिए करी पैरवा काटबै तही का खातिर चलि एलिए। त तोरा भीरे अखनी कोन पड़लो तू जीरे भी रे लटक के आबै मे भीड़ नहि पड़ै छै। तऽ सौंसे जे घामि गेल छै से हमरा कोनो बात नहि छै। आब कहलियै हमरा के भीड़ पड़ि गेल रे। तऽ ओतै हमरो बैठा न दे साहेब मे। ताब काम के करतै ना बैठा देबै तऽ कतबो तोरा आर के कहै छै जे भैंस ताब दिमागो लगा न खोप के लगलियै ओहि पर चढ़ा न हमरा लाबै ई घर से से भेला चढ़े दै के सीढ़ियो पर अपने आर के चढ़ा के छै तोहर बाप के जो गेलिया सीढ़ी पर केना चढ़ेबै एकरा एकरा बती सप रहतै अंदाज करियो। हमने कत मिस्त्री भेटल रहा ए सप रहतौ ठीके काका तोरा अखनियो सफारि देबो ले जेबही ओतऽ तब ने जगह पर। बाप गो आब ओते ऊपर तोरा केना चढ़ेबै चाणी पर चाणी दिअ। अरे उ ठीक है लेने छियौ हम तोरा जगह पर पहुंचा देबो तब ओकरा कथी पैसा के साफे बा करे न करे ओकरा पैसा चाहिए। चलो हे बैठल आ देखी बहु बच्चे ले लियो तू काम करा या नहीं करा टाका लगिए जतो साफे बा अपन लोग के ले जेबही काम करबो या नहीं हेतै तऽ पैसा दिए पड़तौ। नहीं झेल तू करे छी लेकिन कनिए काम नहीं करबी तऽ पैसा केना पकड़ू से तू अपन सामान सब पकड़। हां तऽ सामान हम रह दे ओ रह दे रह दे हम ना जेबो ओते फेर ऊपर में जेबै केना गो सामान फेर पहुंचाना चाहिए लाठी ताठी सब ऊपरे ले जा पर पकड़ ने तऽ मुँह की ताकै छी केना हम पकड़बै हमरे उठतै छै को देखी तऽ ककरो शोर करै छै कोइ नहि एतो हमर नाम लेबही खिटिया दुपहर में एकरा गरो नहि करै छै लोग उठबै ले अने रे के लोग हम एको छन बैठल नहि रे मोटरसाइकिल पर लए के जाइ छौ भाषण नहि तू बुझली ने कमजोर मिस्त्री छै पकड़ कर दूध खाना छी ने उठा ए कनि देहो सही ने धोती हमरा लड़े धोती दे एके धोल देबो हमरा तामा चढ़ल चलि जाइ छै दे राखि दै छै लथबा चथबा नहि दे कना के साहब कनि अपनो मे भर देबी तब ने जमीन से उठबो तब हालुक हेबो जमीन मे तऽ धने रहै छियै जमीन डर कर देखी तऽ है खाय ले तऽ एक हन कठौत के मारना छै देखी तऽ एक तेरी बाला में गो बा की भेल तोरा ये थाकबे नहि केली आ तोहर थाकि गेलही लटकल जाबै छी माछ की झोले तऽ थाकबी तू की आ ते दूरा ई एलै थाकबे नहि करे। अरे हम पूछै छियौ तू हमरा लाभली कि हम एलियौ हम लाबलियौ तऽ फेर ले ले चल कतऽ ले चल अते दूरा हम रो न थाकल छै दम मारऽ न दे अपने के लग जा पर तकरा हे तेरी में पुछड़ उछड़ खोस न ओकरा ले पकड़ खसबै कि दाबि देलकौ टांग लए कऽ खसि एकै साफ लए कऽ चलू ओतऽ आब एकेला ओतऽ हाँ देखी तऽ कते हालुक अपने चला रही हाँ ना ना हाँ ई तऽ बैठे वाला बड़ी नीक छै तखनी से किया न लागली ले अरे बाप आब ई भाँज लगा जे हम जेबो केना कऽ ओतऽ तू अंदाज करही ने तू जाइ छी कोन भाँज से एक परानी ऊपर चल नहि सपरतो तऽ छोड़ि दे तोरा सपरि गेलै आब एतऽ से केना कऽ घुमि कऽ चलि जेबै दोसरो तेसरो मिस्त्री रहतै तब जवानो मिस्त्री के लैतियै एकरा ककरो बस चढ़ाबू ओते टाइम नहि ओकरा देना चढ़ते तना चढ़ाबू काम करे ले लिया उठो एकरा अरे तह से उठो एक गोरा ऊपर जो ने के जे ऊपर ऊपर हां लाठी बारू है छोड़ियो दे नीक से जा हां तहरा कोइ के उतरबै बुढ़वा केना के चढ़ेबै रहू ना ओकरा कपार बदलो हम चलि जेबै बुढ़वा बड़ टटायल ओकरा तीन गोरा का भीड़ थमतौ चलि ला ना 5 गोरा हरोठ बांस के सीढ़ी छी ई हम तोरा घरा के दए देबू ई हाथे में रह न दे जहाँ देबी से हला ना हाथे देबी हाथे ला ना कका बुढ़ा देखी दे कनि साहबो करी टांग रहि गेलै नीचा मे अपना जाके हम की करबी गौ तू तऽ दिमाग के हमर खराब कए के राखि देलही अथी छौ कथी रासा ए से हम नहि देखने रहियै आइ तक एहन मिस्त्री के तऽ नहि देखली तऽ हमरा घर के दैया हम तो बाप के कुछ घर न दै छियौ बुढ़ा आनि कऽ राखि देब बुढ़वा लो चोची बोली एक रति बढ़िया बोली बजिन कका बोला के बजल रहितियै तऽ हमर नहि तोहर काम करै खसी के जान जा खेबै आ के सुआदे ने घामे पसीने दुनू लिअ, चारी लगा। ए यहाँ ओने से चारी लगाब या एकदम पकड़ू थक दे अलगत करी पकड़ टांग रहतै नीचा मे तऽ अपना हेतै टांग के समझ के तू लाबी के हमी हां लाबी दै ने के बान्ह न एकरा तब ने ई उठतै तऽ संगे संग जेतै ला न या तऽ पकड़ा न तू पकड़ देखी तऽ केना करै छै उ लऽ कऽ हेतै बान्हल आ टांग के बान्हू टांग हाथ तो पकड़ै छै हाथ के घीचना जा ऊपर अपने बुढ़वा ससरत बान्ह कड़ा से बान्ह मोर हेर जेते एगो हेतो त कर आ नै हेतो त छोड़ियो दे। अरे तू छोड़ दे हम नहीं छोड़लिए त कुछ। जे में भिरै छी के सफल करै छी। देखी त देखी चानी तर से दियो न तर से सब चीज तर से सामान नहीं गिरलै पकड़ा न नहीं जेबै सामान नहीं गिर पर। देखी त कत खोता लगबै छी के खाइ छै न ताकै छी रह गो एना नहीं है केना कहे हटा त कनी ऊपर से यहाँ ऊपर में जेतै ना एकरा गाड़ कता से चाड़ी देबै। एकरा खोल में तब ना हमहू कुछो कुछो पकड़बै बुझ तोहर देख लेलिए थाम कहे त जे रहल लोथ नांगर से न बुझ लगल। हाथ हाथ चल सकै छी ना कोन हाथ हाथ जेतै। हां त रह देखी त उठबा ना मत रहू हमरा नहीं उठो त पकड़ देखी हे तेरी भन्ना कदी रखै छी मना जे जड़ के राख देलियै अपन नहीं खस पाबी हमरा चोट लगै छै तते हड्डी छै सकत एकर जा। कुर्सी पकड़ नहीं एक कुर्सी छोड़ ना तू कुर्सी वाला ये के चढ़ता है बैठबै कना ऊपर गोबा वाला हे हे देखली तू त कोनो चीज तोहर नीक नहीं जोबा दुनू परानी सही में छै एक जगह न तो कौन सा हाथ धर हां पकड़ ये स्टोरी को अरे ओतना ऊपर जता रह हां हां दम मार ले रह ले ए पलहथा दियो पलहथा ई लाठी पकड़ू की करबै खेलबै हां और जोर कर और देखी त उ टांग कहां गेल रह ना हां जा गेलो हथौड़ी पकड़ा है जिनका भाई हथौड़ी दियो हथौड़ी ला अब इतना कोना नहीं इतना रह हले हां गा ओकरा दियो अरे लेते पकड़ा दे मुंह थुथुन पे राखे वाला छौ कोई राखे ओता ओता लग मरो जा यही पर आ हिल भी ने काटी दियो खसते आ गिरा ले देते नहीं गिरते ले चाप नहीं जाइए तारे माता एके दुई टा ला ना होते हाथ कता राखबे लेते हां ला एहन मिस्त्री ने दफेते में और चढ़बा पड़ता बाजार खसवाते मेहनत करते रहते परेशान हो जाती है एते काल बता अपने ठोक लेना रही और एक दे हां ओए ना दना हां ए मेरी दा कम भा गेलो तो गिरबो करते रह ना खसतो नहीं ना नहीं खसता तू अब काम कर हां ले हर हर घाम छोड़े कोन ठोक भी ऊपर या ना देखा गुरबा ना दिमाग त जाग रख देले छी काम कर छी थाने ह ए कता ठोक भी मिस्त्री तू छी हमें देखा हम की जाना गेल कता ठोक छी दिल्ली का ताजमहल हम ही बनेने छियै अथी आगरा के। अरे हथौड़ी गिर पड़लू दही न सपना तो।